ई कतेक दिन से जनता सबके पानि नहि भेट रहल छै? 7-8 महीना से। 7-8 महीना से। पहिले चलैत रहै, टूट फूट भेलै, ओहिके लेल जे छै से जहन चलै छै टंकी तऽ पब्लिक एतऽके फोन पर गारि पड़ै छै जे टूट फूट सही करबैके लेल, तऽ लेबर मिस्त्री एतै तखने ने करेतै। आओर नहि, तऽ टूट फूट जे होइ छै तकर मेंटेनेंस के लेल तऽ पैसे आबै छै, तऽ किया नहि ठीक करबै छै? 9000 रुपैआ आबै छै, ओहिमे की हेतै? की नहि हेतै? आन जगह केना होइ छै? आन तकर बाद जे टूट फूट के केलाके बाद जे टूट फूट बार बार होइ छै, मिस्त्री पाइ लगै छै, ओहिसँ के पाइ देतै? हम अपना तरफसँ देबै कि मिस्त्री? 4 अलॉटमेंट एखन तक जे छै से मेंटेनेंस के राशि आबि चुकल छै। 4 अलॉटमेंट आयल छै। हमरा जेई साहब आबै छथिन, अगर वार्ड मेंबर जी सत्य कहि रहल छथि तऽ जहन जेई साहब के सूचना भेटल छै तऽ जेई साहब झक मारै ला कि ब्लॉक में बैसल रहै छथिन? हमरा सबके सवाल सीधा रहैया और करबा रहैया कि जेई साहब झक मारै ला तऽ नहि बैसल छथिन। जनता के सुविधा के लेल जनता के पाइ हुनका भेटै छनि तखन ओ जे छै से ओहि पद पर मे बहाली भेल छथिन। अगर ओ सब जनता के संगे एना करथिन तऽ कई प्रकार से जे छै से पंचायत के विकास हेतै। हमरा सबके नहि पता हैया, हमरा सबके हैया देखियौ ई छै पंचायत भवन अहाँके सामने में, या नवका छै कि पुरना छै से तऽ अहूँ देख रहल छियै। एगो मुखिया बैसलखिन नहि। अरे मुखिया 10 साल में आइ तक कहियो मुखिया आबि कऽ एतऽ बैसलखिन नहि, बुझलियै? कहियो नहि बैसलखिन। एतऽ आबि कऽ जे होइ छै ओ अपना घर पर मनेले छथिन अलगसँ चैम्बर, ओतऽ जाकऽ अहाँ जइयौ तऽ ओतऽ जाकऽ सुनबियौ। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। विभिन्न गांव से जे छै से हमसब जे गांव के स्थानीय विकास भेल रहे छै, जे काज भेल छै ताहि पर हमसब चर्चा करै छी, चाहे ओ भारत सरकार के ग्रामीण काज होय अथवा बिहार सरकार के ग्रामीण काज होय। यानी हमरा सबके मुख्य उद्देश्य जे रहैया जे कोनो भी ग्रामीण क्षेत्र में विकास कई प्रकार से भेलैया, जे सरकार द्वारा पाइ आवंटित कयल गेल छै ओ राशि के सदुपयोग भेलैया कि नहि। अगर काज भेलैया ओहि राशि के लगा कऽ कोनो भी काज भेलैया तऽ ओ काज सुचारू रूपसँ चलि रहल छै कि नहि चलि रहल छै। आइ दिन अहाँ सबके जागू मैथिल चैनल पर मे हमसब लऽ कऽ उपस्थित होइ छी। एखन हमसब पहुँच गेल छी मनीगाछी प्रखंडक कन्हौली गाँव में। जी सकरी दहौरा के बगल से जे रास्ता गेलैया, सकरी से कनिक पहिले दहौरा से कनिक अंदर एलैया रास्ता कन्हौली गाँव और वार्ड संख्या 4 छियै। गुप्त सूचना हमरा सबके भेटल जे नल जल के जे छै से एहिठमा कहियो पानि जे छै से चालू नहि होइ छै। हमरा पाछू में ओहिना अहाँके देखाइत हैत, सहभागी के कहबनि कनि नीक जकाँ देखाबथि। कोठा के बनल मकान, ताहि पर में 2टा 5-5 हजार लीटर के टंकी लागल छै और ओहि टंकी के टंकी लागल छै जाहिसँ वार्ड संख्या 4 के, चूँकि प्रत्येक वार्ड के एकटा के टावर देल गेलैया, एकटा के टावर निर्माण कऽ के देल गेलैया जे भोर साँझ पानि के सप्लाई होय। अर्थात ई कहियो जे सरकार के जे मंशा रहे से सरकार के मंशा एहि प्रकार से रहे जे शहरी क्षेत्र में जेना पानि आबै छै ताहि प्रकार से भोर और साँझ पानि जाय प्रत्येक घर में। चूँकि पहिले जे चापाकल सिस्टम रहे, चापाकल देल जाइत रहे, ओहिमे सरकार के नजर में बेसी खर्चा होइत रहे और ओहिसँ कोनो एक परिवार के सुख भेटैत रहे। तऽ ओहि सिस्टम के हटा कऽ ई सिस्टम बनायल गेलै जे अहाँके सब घर के, प्रत्येक घर के एक संगे एक समय पर में जल पहुँचे, लेकिन ओ जल नहि पहुँच रहलैए, जकर हमरा सबके गुप्त जानकारी भेटल छल हन। और गुप्त जानकारी के आधार पर आइ हमसब कन्हौली गाँव में वार्ड संख्या 4 के नल जल टावर पर में एखन उपस्थित भऽ चुकल छी। चूँकि गाँव के अगर हमसब बात करी तऽ बहुत सुंदर गाँव छै, बगल में तालाब देखे के लेल अहाँके सुंदर भेट जायत। जस्ट एही बगल में एकटा और टावर छै, नल जल के टावर, ओहो ठुमा चूँकि 4 में हमसब आयल छी तऽ ओहो के हमसब प्रयास करबै, ओहो अहाँ सबके देखाबै के प्रयास करब। एकटा बगल में विद्यालय हम देखलियै या से एतेक सुंदर विद्यालय छै, एतेक सुंदर, एहिमे अहाँके सब चीज के सुविधा जे हमरा सबके देखा रहल यऽ बाहरे से। पुनः हमसब जे छै से प्रयास करब जे आइ एहि विद्यालय में सेहो जाय आओर विद्यालयमे की केना छै सेहो अहाँके देखेबाक प्रयास करी। चूँकि बिहारमे खास कऽ मिथिला क्षेत्रमे हमसब विभिन्न विद्यालयमे जाकऽ सेहो रिपोर्टिंग केने छी, लेकिन एहि प्रकारके विद्यालयके सौन्दर्यीकरणके अगर हमसब बात करी, चूँकि विद्यालयमे एक तरफ जे बच्चा सबके खेलऽ धूपऽके व्यायाम करऽके जे मशीन सब छै से सब लागल छै, एक तरफ बहुत मतलब अगर नियमतः देखल जाय तऽ चूँकि जहन हमसब एहि जगह पर एलियै तऽ एकोटा बच्चा हमरा सबके बाहर नहि देखऽके लेल भेटल हन, यानी ई बुझियौ क्लास चलि रहल छै। तऽ हमसब ओहोठमा जायब आओर ओहोठमा जे छै से किछु बच्चा सब सङ्गे सेहो बातचीत करब। लेकिन ताहिसँ पहिने जे मुद्दाके लऽ कऽ आइ हमरा सबके एहि गाँवमे आयल छी ताहि पर मे बात करब जे सरकारके, बिहार सरकारके ड्रीम प्रोजेक्ट रहे सात निश्चय योजना। ओहि सात निश्चय योजनामे सर्वप्रथम योजना रहे नल जल योजना, जे प्रत्येक घरमे पानि पहुँचे। पाइ तऽ बिहार सरकारके तरफसँ प्रत्येक पंचायत के प्रत्येक वार्ड के निकासी कऽ देल गेलै, लेकिन काज नहि भेलै। पाइ कनि मनि नहि भेटल छै, 13 लाख टका भेटल छै। 13 लाख जकर जे हिसाबे जकर क्षेत्र रहे, जे हिसाबे ओहि वार्ड के जे छै से क्षमता रहे, जे हिसाबसँ ओहि वार्ड के नल के कनेक्शन लगलै ताहिके अनुसार ओकर जे छै से एम बी बनलै और एम बी के बाद ओकरा ओ राशि आवंटन तक कऽ देल गेलै। 2.5 साल 3 साल भऽ गेलै हन, धरि एखन तक कतेक एहन नल जल छै जाहिमे एक ठोप पानि नहि गिरलैए। और हमसब चलब किछु जे गामके स्थानीय व्यक्ति सब छथि हुनका सब संगे बात करब जे हुनका सबके कखन कखन पानि भेटै छनि, कखन कखन नहि। तऽ आओर चलै छी और स्थानीय व्यक्ति सबसँ बात करब। एखन हमसब जे एहि क्षेत्रके जे एहि वार्डके स्थानीय व्यक्ति सब छथि हुनका सब संग बात करैके लेल आयल छलहुँ, लेकिन ओहिठमा जे छै से जे वार्ड मेंबरके परिवारके व्यक्ति जे जे सबटा कारोबार देखै छथिन, करै छथिन, करबै छथिन, एखन हमरा सबके संग हमरा सबके भेट गेलथि तऽ हुनके संग हमसब बातचीत करै छी। अहाँके नाम की भऽ गेल? सुजीत कुमार मंडल। सुजीत कुमार मंडल। प्रत्याशी के छथिन? जयमाला देवी। जयमाला देवी। कतेक दिन से जनता सबके पानि नहि भेट रहल छै? 7-8 महीना से। 7-8 महीना से। पहिले चलैत रहै, टूट फूट भेलै, ओहिके लेल जे छै से जहन चलै छै टंकी तऽ पब्लिक एतऽके फोन पर गारि पड़ै छै जे टूट फूट सही करबैके लेल, तऽ लेबर मिस्त्री एतै तखने ने करेतै। और नहि, तऽ टूट फूट जे होइ छै तकर मेंटेनेंस के लेल तऽ पैसे आबै छै, तऽ किया नहि ठीक करबै छै? 6000 रुपैआ आबै छै, ओहिमे की हेतै की नहि हेतै? आन जगह केना होइ छै? आन जगह हमरा आरके जे छै कहलखिन जे हम अपने करब, हम नवीन कुमार के दऽ देलियनि सब भार, ओ अपन जे छै से। नवीन कुमार के छथिन? जेही जे छलथि नवका आयल छलथि से ओ जे छै से नापी कऽ कहै छै मार्च से लऽ गेलै, से एखन तक भेट नहि देलथि। एखन तक भेट नहि देलथि। नहि, हमरा सबके कहऽके मतलब ई है जे विभिन्न पंचायत में हमसब जखन जाइ छियै तऽ चूँकि एक मिनट एक मिनट एकटा चीज हम उदाहरण अहाँके दऽ रहल छी। हमरो गाँव में मानि लिअ नल जल के टावर बनल छै, ओहिठमा 6000 टका, ओहिठमा 12000 नहि मेंटेनेंस के आबै छै, लेकिन एखनो ओहि जगह पर में अगर अहाँ जाके देखबै तऽ 24 घंटा नल चालू रहै छै। या तऽ अहाँके जे टूटल यऽ एकर मतलब छै अहाँ घटिया सामान के उपयोग केलियै यऽ? से नहि, हम खरीद कऽ अनलियै, जेई के जे प्रावधान रहै आधार पर हम खरीद कऽ अनलियै, जेई जे पास केलकै से हम केलियै। हमर अपना मन से नहि कोनो चीज खरीदलियै नहि किछु, जेई जहाँके ऑर्डर दिए वहाँके काम किए। यानी ई चीज अहाँके सबटा जे छै से जेई अहाँके अथी केलथि जेई पहिले जे छै से मानि लिअ जे अहाँके दिशा निर्देश दैत गेला ताहि हिसाबे भेल। एक्सेप्ट केलखिन ताहिमे हम अपन जे छै से दै के केलियै, एहिमे कोनो हम सब अपना तरफ से नहि किछु लगेलियै। अहाँ तऽ अपना तरफ से किछु नहि केलियै। जे कहलियै अहाँ अपना तरफ से इहो चीज नहि ध्यान देलियै जे अहाँके वार्ड में जे काज भऽ रहल यऽ ओ सही भऽ रहल यऽ कि गलत भऽ रहल यऽ, इहो पर नहि ध्यान देलियै? ध्यान देलियै, जकर कारण छलै जे हम 4 महीना लगातार चलेलियै, ताहिमे जे छै से फेर बीचमे बन्द भऽ गेलै, तकर बाद टूट फूट भेलै, जे टूट फूट होइत गेलै ओकरा रिपेयरिंग करै लए जे छै से तुरन्त के तुरन्त एवेलेबल मिस्त्री नहि एलै, दोसर नम्बर पाइ सरकार नहि देल गेलै, तऽ हम की करितियै अपना जेबी से? कते पाइ अहाँके नहि देल गेल? मने सरकार जे मानि लिअ छै से जहन बार बार ओ तऽ एक बेर सरकार शो केलकै जे अहाँ गाड़िके अपन क्लियर करू, ओ हम कऽ देलियै। तकर बाद जे टूट फूटके केलाके बाद जे टूट फूट बार बार होइ छै, मिस्त्री पाइ लगै छै, ओहिसँ के पाइ देतै? हम अपना तरफसँ देबै कि मिस्त्री? 4 अलॉटमेंट एखन तक जे छै से मेंटेनेंस के राशि आबि चुकल छै, 4 अलॉटमेंट आयल छै। हमरामे एकटा अलॉट आयल छै जे अहाँ अपन खाता चेक करा लेब, बात खतम छै। हमरा सेहो यानी अहाँ सबके एकेटा इंस्टॉलमेंट एलैया? ओहो हमरा कहलक हम ठीक कराब अपने आबि कऽ, ओ नहि ठीक करा लेतिया, ताहिके लेल हम कहलियनि हमरा बसके नहि जे अहाँ सब जे छै से जे मिस्त्री आनि कऽ करेबै अहाँ करबाउ, हम चेक देबै, बात खतम छै। अच्छा, पाइप जे बिछेने छियै से कोन कंपनी के अहाँके बिछायल छै पाइप? से हमरा ओ ध्यान नहि छै, अहाँके कागज देब हम ओकर। जे जेई के छै प्रावधान जे रहै ताहि आधार पर ओ जे छै से हमरा दरभंगा वाला से दिएलक, हम लेलहुँ, जाहिमे कि 2टा वार्ड लेलहुँ। हमरा सबके मानि लिअ चूँकि काल्हि खुना एहि चीजके हमरा सबके जानकारी भेटल रहै। नहि देखबै ने सब जगह वएह हाल छै। आइ नहर के की छै से रोड के माटि काटि के बेच देल जाय, नहर के लेल जाय, जहन एहि पर अथी हेतै तऽ नहर के की प्रावधान देने छै? हैं, जेहन नहर के ही प्रावधान देने छै जे नहर के मट्टी कोड़ि के ओकर बॉर्डर बॉर्डर बनेबाक चाही। और अहाँके जे छै 500 टेलर माटि बिक गेलै, के माटि के बेचलक? जे बनेलकै से आब नाम हेतै ने केओ? नहि, ओ आब अहाँ ओकर चेक करबियौ, हम नाम किया कहब? आब एहि दुआरे नहि कहब जे अहाँ जे चेक करेबै तऽ अहाँ चेक करबियौ। बिल्कुल अहाँके 13 वार्ड में हमर सबके विजिट रहते, अहाँके पंचायत के 13 वार्ड के विजिट रहते। हमरा चैनल पर में हम लाइव अहाँके कहि रहल छी, हमरा चैनल पर अहाँ 13 वार्ड के वीडियो देख लेबै। हम सब पक्षपाती वाला नहि करै छियै। जे हम सब बाद में जे केने रही हम और के सही ढंग से रहा, लेकिन सरकार के मेंटेनेंस प्लस ओकर व्यवस्था नहि होइ छै तैं। अच्छा, एकटा चीज हमरा सबके ई पूछे के रहे जे अहाँ जे जेई साहब के मानि लिअ सूचना देलियै या जे नल जल बंद छै, पाइप टूटल छै या अथी छै, ओकर तऽ लिखित प्रमाण अहाँ लग में हैत? लिखित हमरा नहि देलक, हमरा आबि कऽ पूरा नापी कऽ के लऽ गेलक, पूरा घरे घर हम टोटी देखा देलियै। अहाँ जे कंप्लेन केलियै जे मानि लिअ ई नल जल के पाइप टूटि गेल छै एहि जगह पर में, एहि जगह पर में, ओ सब जगह हँ लिखित उनका संग में छै। उनका संग में, अहाँ लग संग नहि, में हमरा नहि? संग में नहि, झूठे ई हम सब, अच्छा ई चीज आब हम सब केना मानी, ई चीज हम सब केना मानी जे अहाँ सूचना देने छियै? नहि आयल छै, ई नहि मानबै जे नहि आयल छथि नवीन कुमार जी। हम ई नहि मानबै जे अहाँ सूचना जे देलियै ताहि लेल से देलियै या नहि। डायरेक्ट बात करा देब और 2-4 टा मने छै वार्ड सदस्य से बात करायब। जेना 3 नंबर अपन लिखित रूप से देलकै, हम लिखित नहि देने छियै। जे सच्चाई छै ताहिमे कहैमे कोनो अथी नहि, लिखित नहि देल छियै, लेकिन घरे घरे जाकऽ सबके घरमे टोटी के गिनती करा कऽ ओ अपना पन्ना पर लिख कऽ लऽ गेल छै। ओ पूरा लऽ गेल छै? लऽ गेल छै। तकर बाद दिन पहिले कहलहुँ ने मार्च में, जे 3 मार्च के बाद ओ भेटो नहि देलक नवीन कुमार जी। अच्छा, माननीय बिहार सरकार एहि प्रकार के जे छै से बिहार में विकास भऽ रहल छै। जेई साहब आबै छथिन, अगर वार्ड मेंबर जी सत्य कहि रहल छथि तऽ जहन जेई साहब के सूचना भेटल छै तऽ जेई साहब झक मारै ला कि ब्लॉक में बैसल रहै छथिन? हमरा सबके सवाल सीधा रहैया और करबा रहैया जे जेई साहब झक मारै ला तऽ नहि बैसल छथिन। जनता के सुविधा के लेल जनता के पाइ हुनका भेटै छनि तखन ओ जे छै से ओहि पद पर में बहाली भेल छथिन। अगर ओ सब जनता के संगे एना करथिन तऽ कई प्रकार से जे छै से पंचायत के विकास हेतै। आब सोचे के बात ई छै जे हमर सबके कहना में यह अगर जेई साहब के एहिमे गलती छै, मानि लिअ जेई साहब के सूचना भेटल छै और जेई साहब एहि पर में कदम नहि उठा रहलखिन यऽ तऽ जेई साहब पर में कार्रवाई हेबाक चाही। या अगर ई व्यक्ति हमरा सबके झूठ कहि रहल छै जे जेई साहब के हम सूचना दऽ देलियनि यऽ, अगर नहि देने हेथिन तऽ हिनका पर में कार्रवाई हेबाक चाही, लेकिन कार्रवाई तऽ हेबाक चाही। चूँकि एहि 2 आदमी के झमेला के बीच में आम जनता पिसा रहल छै। एहि गर्मी में जे छै से जल स्तर ग्रामीण क्षेत्र में 19 फीट जल स्तर नीचा भेल रहै। कतेक कल एहन रहै जे पानि तक नहि दैत रहै। एहि स्थिति से आम पब्लिक के, आम जनता के जूझऽ पड़ै छै। और 5 साल में 1 साल ओ जे छै से एक बेर वोट दै छथिन एहि उम्मीद से जे हमरा गाँव के, हमरा क्षेत्र के, हमरा वार्ड के विकास हैत, लेकिन सब साल निराशे टा भेटै छै। किया किया जनता एहि पर में जे छै से किया नहि एक्टिव होइ छथिन? आइ जे सवाल हमसब पूछे के लेल आबै छी, हमर सबके जे छै से काज या सवाल पूछनाइ, सवाल पूछे के लेल आबै छी, लेकिन कखनो भी ओ वोटर जे वोट दऽ कऽ नेता के चुनने छथिन कखनो ओ सवाल पूछै छथिन नहि। तकर कारण ई छै जे 200-400 टाका पर में ओ अपन वोट बेचने रहै छथिन। तकर कारण ई छै जे 200 टाका आ 400 टाका पर में ओ अपन वोट बेचने रहै छथिन। हँ, एहन बात नहि छै जे सब वोटर बिकायल रहै छथि, एहन बात नहि छै। ओहोमे किछु वोटर एहन रहै छथि जे ईमानदारीसँ मतदान करै छथि, अपन वोटके दान करै छथि और ओ हुनकर काज सबसँ पहिने होइ छै। अगर ओ हुनकर काज नहि होइ छै तऽ ओ कॉलरो पकड़ि कऽ काज करबै छथिन, ओ कॉलरो पकड़ि कऽ काज करबै छथिन। लेकिन एहि प्रकार के राजनीति गाँव में होइ छै, ई गाँवे टा में होइ छै। चूँकि एहिमे ऊपर से चाहे मुख्यमंत्री होय, चाहे मुख्यमंत्री होय कि नीचा पंचायत स्तर में सबसे छोट जे पदवी छै पंच, ततऽ तक होय, टोटल के टोटल भ्रष्ट छै, सबके घूस चाही। टेबुल के ऊपर से जे एम डी बन के एलै से, आ टेबुल के नीचा से जे छै से घूस चाही। केओ गोटा, अच्छा एहि के खिलाफ केओ गोटा आवाज नहि उठेता। फ्री छियै, टेंशन फ्री छियै। एहि प्रकार के चूँकि गाँव के राजनीति बहुत खराब होइ छै, गाँव के राजनीति जे छै से बहुत खराब होइ छै। सब सब मने ऊपर के तब एक दोसर एक दोसर पर में एक दोसर पर में एनाही फेंकल जाइ छै, एक दोसर पर एनाही फेंकल जाइ छै। हालांकि हम जे गांव के राजनीति छै ताहि पर में हम कोनो टिप्पणी नहि करऽ चाहब जे की हिनका सबके बात छनि। हमर सबके इएह जे छै से निवेदन रहत वार्ड मेंबर साहब सबसँ जे आम जनता के परेशानी नहि होइ, एकर जे छै से जे सुलभ उपचार होइ, जे एकर निराकरण होइ से तत्काल निकालै के चाही। पीएचडी विभाग एखन तक अहाँके नहि लेलक हन। हमरा आर के कहलक कि पेपर जमा कऽ लेलक, पेपर जमा करे ला अगर पीएचडी विभाग अपना आप के लऽ लेने हेतै तऽ अहाँके पेपर लिखित दऽ देतै जे आइ के बाद अहाँ आजाद छी। नहि देलक तऽ केना मानि लिअ जे पीएचडी लऽ लेलक? बैंक खाता अथी सब लऽ गेल छै सर, अहाँके लऽ गेल छै ठीक छै, लेकिन अहाँके जे मेंटेनेंस छै जाबत तक ओ अहाँके से नहि लेतै ताबत तक सबटा हेतै। एगो लेबर एतै अहाँ जे हिसाब से टूट फूट छै 6000 रुपया हमरा मेंटेनेंस भेटल है। क्या महीना टूट भेलै? अहाँ क्या दिन मुखिया के कहलियै, मुखिया के सवाल के लिए? पूछियो पूछियो हुनका। किछु स्थानीय व्यक्ति सब छथि, हिनको सब संगे बात करै छी। की नाम है अहाँके भाई साहब? राहुल कुमार मिश्रा। की अहाँ की कहऽ चाहै छलियै? कहू। पीछा देखियौ ने, पंचायत भवन देखाइया, मुखिया के जखन काज देखबै तऽ पंचायत भवन देखियौ। एकदम हम सब देखबै, सबके काज देखबै। देखियौ पंचायत भवन लग लेटरिन बाथरूम के सुविधा। नवका पंचायत भवन, नवका पंचायत भवन निर्माण के राशि लगभग सब पंचायत में एलै। अहाँ के पंचायत में नवका वाला नहीं बनल है? हमरा सबके नहीं पता हैया, हमरा सबके हैया देखियौ ई छै पंचायत भवन अहाँ के सामने में, या नवका छै कि पुरना छै से तऽ अहूँ देख रहल छियै, ई तऽ सब पूरा समाज देख रहल छै, नहीं नया छै कि पुरना छै। तऽ देखियौ हैया या पंचायत भवन छै, एकर एगो बैसलखिन नहि। अरे मुखिया साल में आइ तक कहियो मुखिया आबि कऽ एतऽ बैसलखिन नहि, बुझलियै? कहियो नहि बैसलखिन। एतऽ आबि कऽ जे होइ छै ओ अपना घर पर मनेले छथिन अलगसँ चैम्बर, ओतऽ जाकऽ अहाँ जइयौ तऽ ओतऽ जाकऽ सुनबियौ अहाँके की दुखड़ा यऽ। कहियो पंचायत पर आबि कऽ तिरंगा तक नहि फहरायल जाइ छै पंचायत पर, पंचायत इएह छै, बुझलियै? तऽ बहुत एहिमे हमरा सबके गाँवमे अहाँके बुझियौ तऽ हरेक चीजमे लऽ कऽ आ मानि कऽ चलू एखने नहर वाला मिट्टी नहर वाला काम भेलै हन तऽ नहर वाला मे छलै 5 फीट वाला, तऽ ओहिमे माटि वाला कोड़ा कऽ सब अपन आम जनता सब अपन माटि लेलकै, जकरा जकरा माटि के भेलै ओ अपन माटि लऽ कऽ चलि गेलै। तकर बाद देखियौ एखन अहाँके नया काज भऽ रहल यऽ, एखन अथी की कहै छै रोड बनि रहल छै। अहाँ रोड के जाकऽ एम्हरे से अहाँ जाकऽ देखियौ रोड केना बनि रहल छै। तऽ ओ सब सबटा अहाँके आब की छनि नहि छनि आब केओ हमसब हम अहाँके एगो हुनका अगर मतलब जाकऽ कहबनि जे अहाँ एना किया करै छी तऽ ओ कहै छथिन तोरा कोन काज छै। तऽ हमसब अपन चुप भऽ जाइ छी। हमसब एखन एखन छियै तऽ हमसब नहि, हमर सबके पहिले पित्ती चचा ई सब नहि करथिन तकर बाद हमसब किछु पहल करबै। आ लेकिन इलेक्शन के टाइम मे एहन होइ छै कि सब अपन होर कऽ लै छै, सब अपन अपन देखऽ लागै छै, कहै छै कि नहि तू हमर गाँव के छै तऽ वोट नहि देबही हमरा, आब देबऽ पड़ै छै मजबूरी मे। आ तकर बाद फेर उएह, आ जहन हम वोट देलियै तऽ हमर बात केओ नहि सुनतै। इएह छै गाँव के नियम, से अहाँ देख लियौ। इएह देखियौ ई पंचायत भवन भेल, देख लियौ पंचायत भवन झंझट छै, एहिमे अगर एकटा पब्लिक बैसतै तऽ कखनो माथा पर गिर जेतै। जो हम सब पंचायत भवन के हम सहभागी के कहबनि जे कनि नजदीक से अहाँके जे छै से पंचायत भवन के दृश्य देखाबत जे बारिश अगर होइत हेतै तऽ एतऽ से बाहर से ओहिना बुझा रहल छै जे बारिश होइत हेतै तऽ अंदर पानि जरूर टपकैत हेतै। बाहर से ईट सबके जे अगर हमसब देख रहल छियै, चूँकि ताला बंद कयल छै, आइ मंगल दिन छियै, पंचायत भवन पर मे एहिठमा जे छै, लेकिन ओ एहिठमा नहि छथि, ओहो एहिठमा नहि छथि। और एहि मकान के जे स्थिति छै, ईटा रोड़ा प्लास्टर सब झड़ि चुकल छै। यानी कुल मिला के ई कहियौ जे एहिठमा अगर 4 गो आदमी बैसथिन हुनको जे छै से अपना मन के प्रति हमेशा डर बनल रहतै जे हाँ मानि लिअ ई कखन गिर पड़तै। तथापि किनको जे छै से एहि सब चीज पर मे ध्यान नहि जाइ छै। सब गोटा के मकसद एकेटा रहै छनि जे पावर सत्ता हमरा हाथ मे रहक चाही, चाहे कियो गोटा रहे, सिर्फ और सिर्फ सत्ता के ओ सब जे छै से सत्ता के मायने राखे छै। जहिया से मुखिया एहिठाम बनलै एको दिन एहिठाम झाँकैला अबै छै, एकोटा झाँकैला नहि आबै छै। ओ खाली अबै छै जे हमरा वोट भेटबाक चाही, बस, और किछु नहि। अच्छा, एहिके अलावा किछु ओहिके बाद किछु नहि। ओ एक बेर मे पब्लिक के देखै ला नहि अबै छै। पब्लिक के की भेलै, कोन रोड बनलै नहि बनलै, छै पुरना नाला के जे छै से नयाकरण कऽ कऽ आ ओ जे छै से 14 लाख रुपैआ भजा लेलकै, लेकिन एहिठाम जे छै से शमशान घाट के जे छै से ओनाहिते पड़ल छै। सबठाम जे छै से भऽ गेलै अहाँके मने व्यवस्थित भऽ गेलै, आ हमरा सबके किछु नहि भऽ रहल अइ। किया हमरा पंचायत मे पाइ नहि अबैया? आ कि हम मने सबठाम पंचायत भवन बनलैया, लेकिन हमरा सबके पंचायत भवन किया नहि बनैया? पोखरि छै, पोखरि भराउ, पोखरि भरा कऽ अहाँ बनाउ, नहि तऽ अहाँ भीड़ पर लऽ जाउ। कोनो जमीन के कमी छै? सरकारी जमीन बहुत छै, तकर बावजूदो एखन तक नहि, एखन तक नहि बनलैया। एहिठाम बात छै जे मुखिया कोनो स्टेप उठाइए नहि रहल छै। सुनि रहल छियै ग्रामीण सबके जे आरोप छनि से बार बार जे छै से मानि लिअ मुखिया जी के प्रति लागि रहल छै। चूँकि हमसब जखन एहिठमा आयल छलहुँ तऽ हमरा सबके जे सूचना भेटल छलै जे एहि वार्ड में वार्ड संख्या 4 नल जल योजना चालू नहि छै, वार्ड संख्या 7 नल जल योजना चालू नहि छै। एहि प्रकार से हमरा सबके जानकारी भेटल और ओहि जानकारी के लऽ कऽ हमसब मुआयना करे के लेल जे छै से पहुँचल छी। और ओ पहुँचला के बाद एहिठमा जखन एलहुँ तऽ वार्ड मेंबर साहब के घर के चूँकि महिला प्रधान कऽ देने छै, महिला के उम्मीदवार बना देने छथिन माननीय बिहार सरकार जी, तऽ महिला तऽ काज करै नहि छथिन, ओ तऽ घरे में रहै छथिन, हुनकर परिवार के कोनो सदस्य सबटा चीज के जे छै से देखरेख करै छथिन। हुनका संग जखन हमसब एखन बातचीत केलहुँ हँ तऽ ओ डायरेक्ट आरोप लगेलथि हन जेई साहब पर में जे हुनका सब प्रकार के जानकारी दऽ देल गेल छै जे नल जल योजना के कतऽ पाइप टूटल छै, कतऽ की केना टूटल छै, लेकिन तकरा बावजूदो जे छै से ओ जेई साहब एखन तक जे छै से ओकरा मरम्मत नहि करवेलखिन या चूँकि मरम्मत के पाइ भेटै छै, लेकिन ओहो कहलथि यऽ जे ओ अपने, हालांकि हमरा कोनो लिखित में प्रमाण नहि देलथि यऽ, हालांकि हमरा कोनो लिखित में प्रमाण नहि देलथि यऽ, लेकिन हमरा सबके कहै के ई मतलब यऽ जे कोनो भी पंचायत में या कोनो भी कतौ भी अगर झमेला होइ छै तऽ झमेला अगर दू आदमी के बीच में छै, ओहि बीच में मानि लिअ कोनो प्रकार के दिक्कत छै, ताहिसँ आम जनता के तऽ दिक्कत नहि हेबाक चाही। आइ लगभग 7-8 महीना से एहि वार्ड में नल जल के पानि नहि भेटलैया, तथापि आदमी सब दिक्कत करैत, लेकिन जे मानि लिअ सरकार के जे पाइ लागल छै से तऽ पाइ पूरा लागि गेल छै, जे मेंटेनेंस के पाइ आबि रहल छै से तऽ आबि रहल छै, जे ऑपरेटर के वेतन के तौर पर में आबि रहल छै से तऽ लागि रहल छै, तऽ तखन आम जनता किएक नहि आवाज उठाबै छै? सोचै के ई बात छै। सरकार के पाइ खर्च भए रहल छै, टावर बनिए गेल छै, तऽ तखन जे छै से मानि लिअ कोनो भी जनता किएक नहि आवाज उठबै छथिन अपना हक के लेल? ककरो और के लेल, अपना हक के लेल तऽ आवाज उठेबाक चाही, सेहो उठाबऽ के लेल नहि तैयार रहै छथिन। आइ हमसब मनीगाछी प्रखंड के कन्हौली गांव में आयल छलहुँ और एहिठमा हमरा सबके गुप्त सूचना के आधार पर जे जानकारी भेटल छलनि ओकर सत्य, ओ जानकारी कतेक सत्य छै ई देखाबऽ के लेल अहाँ सबके बीच उपस्थित भेल रही। आ पुनः आगू हमसब चलब, ताबत एकटा छोट सन निवेदन कऽ लेब जे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लिअ। जय मिथिला, जय हिंद।